बुझले आ धौआ दिया परी घर वाली के कि तोरा लगा कोढ़िया कारण लगा के घर में बैठल रहतै। जाबे कि जाबे? जाबे कि नहीं जाबे? जाबे। जाबे। प्रेम से कहियो ना जाबे, हाँ कला करै छी। कन्हैया। कैला? के भीतरी से कन्हाई छौगे। लगले घेऊना पसारा की करू या चुप हो ना या दया, चुप हो ना। आ खिसिया जाइ छी तेले कन्हैया। सुनू ना, कहै छी अहाँ नहीं जाइ छी कमाइ के ना, तब पीठ से गारि पढ़ा जाइए। नहीं गारि पढ़ो, चुप हो। पीत ठंडाल। हाँ। पीत ठंडाल। हाँ। तब नहीं जाओ। रे तोर फुट्टा करती, प्रेम से बाज देले छी तो नहीं जाओ, जाय पड़त। जाबे कि नहीं? जाबे कि नहीं? जाबे। लुधारू। कथिए में? झोरा में कथी रहै छै? कपड़ा लत्ता, कनि मनि खाहू पी ला धऽ देलियै, जाओ। बेलगावा के प्लान पहले ही से बनेने चली गए। नहीं कैला जाइबे? सब दिन हमरा ला बैठल रह नहीं नुआ कच्चा तर में नुका के पर फुट्टा। जाओ। हाँ, जाओ। जाओ। जाओ ना। तो गाओ ना। कथी? परदेसी परदेसी जाना नहीं, मुझे छोड़ के। हमरा छोड़ के जाओ। एहन कर फुट्टा घर वाला ला हम गीत गावे वाली नहीं छी, जाओ। सुनू ना। की? साँझे पटक लगा लो। या अखने लगा लेब, यहाँ जाओ ना तब ना लगबै। आ केकरो घर अंगना में आबऽ नहीं देबै, छोरा सब हुल हुल करैत रहै छै। या माय, या केकरो नहीं आबऽ देब, यहाँ जाओ ना। जाओ। हाँ, जाओ। केहन पर फुट्टा के फेला में पड़ल छी हे भगवान। जाओ। जो ना बदल खसुआ, निमन मुँह से कहै छी तऽ नहीं सुनाई दे हौ। एकरा जाले गारि नहीं पढ़ै छी ताले सुनाई नहीं देही। कोर फुट्टा के लोग कहै छौ जे कते गारि पढ़ी, मजबूरी गे माय। ई चप्पल लऽ के हम कथी करबै? एकरा साँझ गिन के दुआर पर धऽ देबै। कैला? तब न बुझती मर्दबा घरे में है। एको रत्ती एहि मर्दबा के हमरा पर विश्वास रहि जा। My गे my, चप्पल कहै छी दुआर पर धऽ दियै। हाँ पर विश्वास है बा। तब ने केला बजै छी? टोला में चोला सब रहै छै, कुंडल वाला सब रहै छै घूमैत। कुंडल वाला सब घूमैत रहै छै कि तोरा दिमाग में उस शंका का कीड़ा घुसल रे पर फुट्टा? भाग ना, जो ना पीछा तो छोड़। लाजो तोहर एको गो चीज नहीं रखबो कि कहू दुनिया का कोर फुट्टा शंका वाला है। गेले कि नहीं गेले? चलि गेलै। घर में जाई रहै छै, कैला एको रत्ती बाहरा निकल देतौ आ केकरो से बतियाई देतौ, सुगा जकाँ पिंजरा में बंद कऽ के रखिए रे कोर फुट्टा। जेहे दिन तक चैन से जीलू तो गेलै ओन्नी, हम जाइ छी घूमै एन्नी जो। रे तोरी के रे, ये जयनगर स्टेशन कते वक्या रेल है, कते लोक ओहिमे ढुकै है। रेल कहियो नहीं देखने छली गा, देखिए केना? गांव से बाहर से कहियो निकलबे नहीं करी छलिए तो देखबे केना? तोरी के रेल के बस के अगला पछला जोड़ जोड़ के रेल बनबै। कोन डिब्बा में ढुकबै तऽ दिल्ली जबै आ कोन डिब्बा में ढुकबै तऽ पंजाब जबै? आ दिल्ली जबै तऽ कतऽ रहबै? कोई न बचे ना पड़ सके। आ पंजाब जबै तऽ कतऽ रहबै? कहाँ पंजाब में एते बाबा मुरेठो वाला मर्दबा सब रही, एते टाटा तऽ कहाँ आँखि ओकरा सबके। आ जेबै तऽ कतऽ रहब, कोन काम करब, की करू? कहियो काम धंधा केने नहि। बाप मतारी के एगो दुलरुआ बेटा, बाबू माई जे जीते रहै तऽ खाली दूधे दही कि घिउए छाली खाय ला दे, आ एकोटा काज नहि करऽ दै। एक बाजी ओना सरकारी नौकरी सेहो भेल रहै। बाबू कहलकै जे असगरुआ बेटा छै, आ नौकरी तोकरी करबै, छोड़ नहि कर, तऽ छोड़ि देलियै। ओना बाबू माय मरि गेलै तऽ 5 बीघा जमीन रहै, सब बेच के हम ही खा गेलियै। अभी निंगटि गेलै तऽ मौगी हमरा भगाबै हब। तोरी के जाओ कि नहीं जाओ? तो तोरी के जते जाइ छी घरे घूमि कऽ, आ मौगी जब पूछते ना तऽ कभी कुत्ता काटि लेलक। बड़ चलाक है। कहाँ दन हम बाहर से पाई कमा के पठबै छियै, आ ई सोनरा दोकान में बैठ कऽ आ गहना बना बना के झमकते। जाइ छी घरे घूमि के, समय बेरा तेहने जाइ छी। कोढ़ीबा चलि गेलै गे my. हम तऽ कहै छलियै जे नहि जतै। हे भगवान, खूब कमाइ खटाइ मन लगे ओकरा। आइ बुझाइए बहुते दिन के बाद जे चैन के सांस लेलियै, चैन से जी लियै। एते निमन लगै छलै रोशनी पड़ोसनी सब जरे बैठ के हंसब में, बाजब में, बतियाई में। आ ई बजर खसुआ भरि दिन घर में बंद कऽ के रखै छल। जाइ छी नहिरा, अपना मतारी से भेंट कऽ आब। बहुते दिन भऽ गेलै माय से भेटला। भौजी, बसरुआ कतऽ से चलि एलै? भौजी ए, या बाजू ना, सुनै छी, एम्हर आउ ना। ये आउ ना एम्हर, कैला दुहारे पछी। डर लगैया ये भौजी। डर लगैया? डर लगैया। ये बौआ, ये डर से तऽ कोई हमरा घरे नहीं अभी। अहाँ एलियै तऽ अहाँ एते डराइ छियै, एम्हर आउ। नहीं भौजी, सुनू ना, हमरा सलाइ दऽ दू, बीड़ी पी के चलि जाए। केकरा से डराइ छियै? भैया से। ओकरा पठा देली दिल्ली पंजाब कमाइ ला। भैया के दिल्ली पंजाब पठा देलियै? हाँ। नहीं ये भौजी, झूठ बजै छी अहाँ। उ कोरीबा जाय वाला हवा कमाए। आ ये नहीं गेल रही तऽ अहाँ हमरा अंगना में आयल रही। चप्पल रहल गेटे पर भैया के। भाग के चलि गेल है, नहीं बुझै छियै केहन शंका वाला है। नहीं भौजी, हमरा डर लगैया, तैयो डर लगैया। की कहू, अहीं के घर लदा के ओहि दिन जाइत रही झाड़ा फिरे, मुंह में पड़ गेल मच्छर तऽ खोखा गेल। हाँ। पिछाड़ी से आबि कऽ आ सटा सट लागल दाग। आ कहै छै रे सार, हमरे दूरा पर आबि कऽ तोरा खोखी होइ जाउ। आ बौआ, ओकर स्वभाव तऽ जानिते छियै, कनिका शंका वाला है। कहलियै कि आ ये एते दिन पहिले वह ना चलि जाए, भौजी हाथ के चाह नहीं पीबै? साचो चलि गेल अब? हाँ। हाँ भौजी, चाय पीबै। पीबै ना? पीबै। अहाँ बैठू, हम अहाँ लागी एकदम बढ़िया चाह बना के ले लेबै छी। हाँ, बढ़िया से दूध देबी, ओरिजिनल। रमौल वाली, आय? केवाड़ी खोलू ना। बाबू बाबू के भौजी गए के दुकान के भौजी हो बाबा के भौजी के कांड सीखल गए के कता लुकाई आओ। कथी? कुछो सोचा त ना की करू। सोच न गए। केवाड़ी खोलू ना, घूर के चल लिया। बाबू बाबू, आई पर बैठ। के करे जा थर थर आइए गए। रमौल वाली, ले बाबू बाबू। बाप गल में कुर्सी पर नहीं बैठल छे। भौजी केना बैठी वा चल ले। केवाड़ी खोलू ना। के भौजी गए। रमौल वाली, बहिन जल्दी पे, जल्दी फटाफट। ये केवाड़ी खोलू ना, कुत्ता काट ले रखा। आय रे बा, जे मौगी नींद पड़ गेल छै की? रमौल वाली, हो बाबू हो, झोरो लागल है। रे जल्दी प्यार ना मसरुआ। बुझाइए दुर्गा उपास है, सुइत रहले तो भूखे प्यास है। ई कथी के भौजी? कथू प्यार ना, जान बचावा के हौ ना। बाबू बाबू, के केवाड़ी खोलना, अब मन पिताते तब केवाड़ी हम तोड़ देबै। दादा हो दादा, के भौजी गए। रमन वाली ओ दादा बुझाइयो धोतिये में हगा जाए। गे बाबूजी गे हीरो बनबे छै हमरा। गे केवाड़ी खोल ना। बाबू बाबू अब हम तोड़ देबे केवाड़ी के। गे बाबूजी गे गे आइ तो मरली गे। चुप ना, तू ही मारबे। अइले हमरा घर छिछिया छिछिया चलाय ना, हमहू मारब अस्ती ना। गे हम जिंदगी में नहीं, अब जान बचा दे। गे केवाड़ी खोल। हे कथू नहीं बाजब बुझलिए? जितने कहब उतने बाजब, नहीं एक इंची ऊपर नहीं एक इंची नीचा, बुझलिए? हाँ। स्थिर से रहू एमे मुंह दबा के। बेसी बोलब हमरा मरे के। ना। बाबा की होते न होते हो दादा। मार देते। अरे जाय छलियै स्टेशन पर। हाँ। आइयो के बके करिकबा कुत्ता आलैया। हाँ। आ पहिने बड़ी प्रेम से सुनि लेलक। हाँ। आ तब सार काटि लेलक। उ कुत्तो तोरे सन एक नंबर के कोढ़ीबा रहल है। देखल के पार्टनर भेट गेल त काटि लेलकै। आगे एकटा बात कह। कथी? तखन से जे हल्ला करै छली हो। हाँ। त केबाड़ी केना नहि खोलै छली ग? केबाड़ी? हाँ। सुनू ना कहै छी। हाँ। पीछे तऽ अहाँके गारि पढ़ि के पठा देलियै। हाँ। अहाँ चलि गेलियै की नहि एको दिन निमन लगै छल। नहि निमन लगै छल? नहि। आँय, हमरो नहि निमन लगै छल, ताहि दुआरे घुमि के चलि एलियै। भले चलि एलियै। ए आ देखियौ ने जखने अहाँ गेलियै हाँ। कि बड़का भैया अरब से चट से फोन कऽ देलकै। अरब से? हाँ। हाँ। हम कहलियै भैया हमरा नहि निमन लगै छौ अकेले। अहाँ दादी कहलियै कमाइ गेल है। हाँ। हमर भैया हमरा कहलकै या आगे बहिन तू टेंशन कैला करै छै, अरब से तोरा ला अरबियन खेलौना भेजा दै छियौ। अरब से खेलौना भेजा दै छियौ? हाँ। आ भेजा देलकै? ये तुरंत भेजा देलकै। ओकरे जोरे खेले छलियै तऽ अहाँके बोली नहि सुनाइ छला। ओय, अरब से भेजा देलकै? हाँ। आगे जाले हम दरभंगा से एलियै ताले ओ खेलौना अरब से केना चलि एलै? आ ये देखै छी कंप्यूटर के जमाना भऽ गेल है, कतऽ के सामान कतऽ चलि जाइए, यहाँ अपने में उलझल छी। कंप्यूटर मोबाइल में मसाज कऽ देलकै होइत। हाँ। ओहि जरे खेलै छलियै। हाँ। आय। हे रंग बिरंग के बोलियो बोलिया एते सुंदर खेलौना अहाँ तऽ देखबै तऽ देखते रहि जाउ। आय, के काय गे? के काय? याय। के काय? याय। के काय? या देखियौ। हैं? रो, रो गजब खिलौना है, गजब खिलौना है। ये रंग बिरंग के बोली बोली सुना। ई बोलियो बाजी? हाँ सुना। सुना तो। कुत्ता के बोली बोली ता